सावधान, जँ अहाँ या अहाँक परिवारक कोनो सदस्य भोरे भोर स्वास्थ्य बनेबाक लेल सड़क पर मॉर्निंग वॉक के उद्देश्यसँ निकलै छी तऽ चेत जाउ, कारण मधुबनीक बेनीपट्टीसँ सोझा आयल ई खबरि अहाँक रोइयाँ भुलका कऽ राखि देत। असल में मधुबनीक बेनीपट्टी में आइ भोरे भोर रफ्तारक एकटा अज्ञात कहर एहन तांडव मचौलक अछि जे पूरा इलाका के हिला कऽ राखि देलक अछि। बताओल जा रहल यऽ जे एकटा अज्ञात चारिपहिया वाहन मॉर्निंग वॉक कऽ रहल तीनटा महिला के बेरहमी सँ पीच देलक अछि। तेना पिचलक अछि जे तीनू महिला के मौका पर तड़पि तड़पि कऽ जान चलि गेल। प्रत्यक्षदर्शी लोकनिक मानी तऽ ठोकर एतेक भयाउन छलै जे लाश देखलाक बाद लोकक करेज फाटब स्वाभाविक छलै। जनतब दी जे ई घटना मधुबनी जिलाक बेनीपट्टी थाना क्षेत्रक स्टेट हाईवे 52 अर्थात मधुबनी आ सीतामढ़ी मुख्य सड़क पर सरिसो गांव स्थित जगदम्बा पेट्रोल पंपक लगीच भेल अछि आ घटना आइ भोरुक अर्थात रवि के भोर 5 बजे बताओल जा रहा है। बताओल जा रहा है जे सब दिन जकाँ अरेर थाना क्षेत्रक नवटोली गाम के रहवाली तीनटा महिला रीता देवी, किरण देवी आ फूलदाई देवी सड़क कात में मॉर्निंग वॉक कर रहल छली। ताहि क्रम में अरेर दिस से एकटा अज्ञात ब्लैक कलर के स्कॉर्पियो वाहन बेहद तेज गति से अबैत अछि आ गाड़ी के रफ्तार एतेक भयावह छलै जे ड्राइवर सड़क कात में ठाढ़ एहि तीनू महिला के नीक जकाँ पीच कऽ भागि जाइत अछि। से घटनाक बाद बताओल जा रहल यऽ जे तीनू महिला घटना स्थले पर मौत भऽ गेल आ सबसँ शर्मनाक बात ई रहल जे ठोकर मारलाक बाद बेरहम ड्राइवर गाड़ी लऽ कऽ मौका पर सँ फरार भऽ गेल। से घटनाक सूचना जहिना आसपास के लोक के भेटल, मौका पर अफरा तफरी मचि गेल। देखते देखते भारी संख्या में स्थानीय लोक सड़क पर जुटि गेला। एक संग तीन तीन टा महिलाक एहि तरहक मौत सँ स्थानीय लोग में तामस उठब स्वाभाविक छलै। से आक्रोशित लोग बेनीपट्टी अरेर मुख्य मार्ग के जाम सेहो कऽ देलनि। ग्रामीण के साफ रूप से ई कहब छल जे एहि मुख्य मार्ग पर गाड़ी के रफ्तार पर कोनो लगाम नहि अछि, जाहि कारणे कखनो कोनो घटना होइत रहैत अछि। लोक सभक मांग छल जे फरार गाड़ी आ कातिल ड्राइवर के तुरंत गिरफ्तार कयल जाय आ एहि सड़क पर तेज रफ्तार वाहन के नियंत्रित करबाक लेल प्रशासनिक स्तर पर कोनो कठोर कदम उठायल जाय। एम्हर घटनाक सूचना भेटते बेनीपट्टी अरेर थानाक पुलिस टीम मौका पर पहुंचल आ आक्रोशित भीड़ आ कानैत खींचैत परिजन के पुलिस समझेबाक कोशिश केलक आ तकरा बाद पुलिस लाश के अपना कब्जा में लऽ कऽ पोस्टमार्टम आ आगू कानूनी कार्रवाई शुरू केलक। बताओल जा रहल यऽ जे पुलिस पेट्रोल पंप आ संगहि आसपास में लागल सीसीटीवी कैमराक फुटेज पुलिस देख रहल अछि ताकि ओहि फरार गाड़ीक आ संगहि चालक के पहचान कयल जा सके। एम्हर घटनाक बाद नवटोली गाम में सन्नाटा पसरल अछि। मृतक के घर से उठि रहल कन्ना रोहट के आवाज करेज चिरबाक लेल काफी छै। पूरा गांव में मात्र मातमी माहौल देखल जा रहल है। कारण जे हो, मुदा एहि तरहक हादसा एक बेर फेर से प्रशासन आ हमर सभक व्यवस्था पर सवाल ठाढ़ कऽ रहल अछि। आखिर कहिया धरि तेज रफ्तारक ई सौदागर सड़क पर अहिना तांडव करैत रहत आ निरपराध निर्दोष लोकक जान जाइत रहतै? अहाँ सबके की लगैया जे की मुख्य सड़क पर स्पीड लिमिट तय करब आवश्यक छै? अपने लोकनि अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही।